दरभंगा हवाई अड्डा पर सेहो आइसँ, अर्थात आइ 3 तारीख छै, 3 अप्रैल छै, आओर आइसँ एहिठाम मैथिलीमे उद्घोषणा दरभंगा हवाई अड्डा पर शुरू भऽ गेलै। आओर एहि बातके जानकारी दरभंगाके सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुरके मादे हमरा सबके भेटल है। गोपालजी ठाकुर अपना फेसबुक पेज पर एहि बातके जानकारी दै छथि। हमसब भाषाई आंदोलनके एकटा जे छै से प्रखरतासँ मूर्त रूप देबाक कोशिश कऽ रहल छी। जँ अपना चीजके केओ गोटा बढ़िआँ करता, हम डॉक्टर गोपालजी ठाकुरके भूरी भूरी प्रशंसा करैत छियनि। पंजाबके देश जा रहल छी या दक्षिण भारतके देश जा रहल छी तऽ हिंदी अंग्रेजीके बाद जे फ्लाइटमे थर्ड लैंग्वेज छै ओहिमे स्थानीय मातृभाषामे घोषणा होइ छै, तऽ ओकरो जे छै से फ्लाइटमे ऑन बोर्ड फ्लाइटमे कमसँ कम एहि भाषाके घोषणा करायल जाय, कारण ई संवैधानिक दर्जा प्राप्त भाषा छै। तऽ ओहिसँ की हेतै जे मेल फीमेल जे एयर होस्टेस छथि ताहिमे एहिठुनका बच्चाके सेहो नौकरी भेटतै। नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला मिरर और अपने लोकनिके स्वागत एखन दरभंगा हवाई अड्डाके बाहरसँ कऽ रहल छी। और मैथिलीके लेल एकटा बहुत नीक, बहुत सुन्दर सन समाचार, बहुत मजबूती मैथिलीके प्रदान करैवला ई समाचार छै जे एखन तक हमरा सब BSNL के जे उपभोक्ता छलाह है टेलीकॉम सेक्टरमे, मिथिला क्षेत्रमे जे लोकसब छलथि है, तिनकर मोबाइल पर जे IVR के भाषा छलै ओ मैथिली भऽ गेलै। मिथिला क्षेत्रके जे रेलवे स्टेशन सब छै, खास कऽ समस्तीपुर मण्डलके जे रेलवे स्टेशन सब छै, ताहिके अधिकांश रेलवे स्टेशन पर मैथिलीमे उद्घोषणा हमरा सब सुनैत एलहुँ हेँ। आओर एकटा बड़ पैघ खबरि ई जे दरभंगा हवाई अड्डा पर सेहो आइसँ, अर्थात आइ 3 तारीख छै, 3 अप्रैल छै, आओर आइसँ एहिठाम मैथिलीमे उद्घोषणा दरभंगा हवाई अड्डा पर शुरू भऽ गेलै। आओर एहि बातके जानकारी दरभंगाके सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुरके मादे हमरा सबके भेटल है। गोपालजी ठाकुर अपना फेसबुक पेज पर एहि बातके जानकारी दै छथि जे केंद्रीय नागर विमानन जे मंत्री छथि के राममोहन नायडू, हुनकासँ भेंट कऽ कऽ हुनका धन्यवाद ज्ञापित केलखिन हेँ आओर एयरपोर्टके निर्माणके जे काज सब चलि रहल छै ताहि पर बातचीत केलनि हेँ। तऽ जे चीज प्रशंसा करबाक छै ओकर प्रशंसा हेबाक चाही। केओ राजनेता अगर अपना भाषाके लेल, अगर अपना क्षेत्रके लेल अगर कोनो नीक काज कऽ रहल छथि तऽ प्रखरताके सङ्गे ओहि चीजके धन्यवाद ज्ञापित करबाक चाही, ओहिके प्रशंसा हेबाक चाही। आओर काल्हिसँ अपने सब जानि सकै छियै जे 4 तारीखसँ समर शेड्यूलके तहत एहिठाम आकाशा एयरलाइंसके फ्लाइटके एहिठाम शुरुआत भऽ रहल छै, जे दिल्ली आओर दरभंगाके बीचमे दिनमे 2 बेर आकाशा दरभंगासँ दिल्ली आओर दिल्लीसँ दरभंगा जे छै से 4 फेरी लगेतै, 2 बेर एतै आओर 2 बेर जेतै। आओर आकाशाके एहिठाम अयलाके बाद जे छै से जे प्रयास जे प्राइस टैगिंग छलैए ताहिमे भारी अन्तर हमरा सबके देखना जा रहल अइ। एकटा जे मोनोपोली छलै स्पाइस जेटके ओ कनेक तखन टूटलै जखन एहिठाम इंडिगो अबै छै, आओर इंडिगो अयलाके बाद कनेक जे छै से दाममे, भाड़ामे, यात्री किरायामे कनेक अन्तर भेलै, लेकिन ओ मोनोपोली जे छै से आओर कम कऽ देलकै आकाशा आबिकऽ, राकेश झुनझुनवालाके ई कम्पनी। आओर एहिठामसँ समर शेड्यूल अर्थात ग्रीष्मकालीन जे उड़ान छै, उड़ानके तहत एहिठामसँ आकाशा एयरलाइंस एहिठामसँ अपन उड़ान शुरू कऽ रहल छै। काल्हि एहिठाम पहिल विमान आकाशा एयरलाइंसके औतै। आओर ई एकटा बहुत पैघ खबरि जे दरभंगा एयरपोर्ट पर तेसर विमानन कंपनी कोनो जे छै, पहिले स्पाइस जेट, ताहिके बाद इंडिगो आओर तकरा बाद आब आकाशा एहिठाम आबि रहल छै। आओर एहि तमाम तरहक चीजके बीचमे हमरा सब मैथिलीके लऽ कऽ काज कऽ रहल छी। हमसब सिर्फ मैथिली पत्रकारिता नहि कऽ रहल छी, हमसब भाषाई आन्दोलनके एकटा जे छै से प्रखरतासँ मूर्त रूप देबाक कोशिश कऽ रहल छी। जँ अपना चीजके केओ गोटा बढ़िआँ करता, हम डॉक्टर गोपालजी ठाकुरके भूरी भूरी प्रशंसा करैत छियनि जे ओ मैथिलीमे लोकसभा, मैथिलीसँ लोकसभामे शपथ लैत छथि। बहुत गोटा लेला है, एहिसँ पूर्व जे छै से कतेको गोटा लेला है, लेकिन तकरा बावजूद जे छै से डॉक्टर गोपालजी ठाकुर पहिल व्यक्ति होइत छथि जे लोकसभामे मैथिलीमे अपन सम्बोधन करैत छथि। ताहिके लेल हमरा सब प्रशंसा ज्ञापित कऽ चुकल छियनि। ओ जे चीजके लऽ कऽ, जे मैथिलत्वके लऽ कऽ लड़ाइ लड़ि रहल छथि ताहिके प्रशंसा हेबाक चाही। लेकिन जँ गोपालजी ठाकुर मखानके मखाना कहथिन आओर दोपटाके चादर कहथिन तऽ ताहिके लेल आलोचना सेहो हेतै। एहि दुआरे जे कोनो नेताजी होथि, हम किनको नाम लऽ कऽ पॉइंट आउट नहि कऽ रहल छियनि, केओ गोटा जे एहिठामसँ सांसद, चाहे ओ राज्यसभा बनि कऽ जाइत होथि, ओ लोकसभा बनि कऽ जाइत होथि, एहिठामसँ ओ विधान परिषदमे जाइ छथिन, विधानसभामे जाइ छथिन, हुनका सबके जे छै से ओहिके लेल पैसा भेटैत छनि, जनप्रतिनिधित्व सेहो करैत छथि, ताहिके लेल जे छै से भारत सरकारसँ पैसा भेटैत छनि। लेकिन जे मैथिलीमे काज कऽ रहल छै, हम मैथिलीमे काज कऽ रहल छी तऽ हम अपना आपके जरा कऽ काज कऽ रहल छी, अपना आपके मारि कऽ काज कऽ रहल छी, अपन जवानीके जे छै से खतम कऽ रहल छी, अपन उम्रके खतम कऽ रहल छी, सिर्फ आओर सिर्फ एहिटा दुआरे जे एहिठाम भाषाई आन्दोलन जे छै से लोक तक पहुँचै। जखन केओ गोटा भारतके तमाम जे भाषा छै ओहि तमाम भाषामे जे 22टा संवैधानिक भाषा छै, सिर्फ एकटा मैथिलीके छोड़िकऽ प्रायः सब भाषाके अपन डी डी भऽ गेलै। लेकिन एहिठुनका जे जननेता छथि हुनकर सभक जे उपेक्षा छनि, उपेक्षित भाव छनि, आओर एहिठुनका जे लोक छै, जे तथाकथित वर्ग जे छै से आइ मैथिलीके कहि रहल छथिन जे ब्राह्मण आओर कैस्तके भाषा छै। जे अपना आपके मैथिलीके अपन बपौती बुझै छथिन ओहो सब ओतबे दोषी छथि जतेक दोषी ओ गोटा मानि लेने छथिन जे ई हमर बापक भाषा अइ, आओर जे ई गोटा कहि रहल छथिन जे ई फलाँके बापके भाषा छै। ताहि दुआरे दोषी दुनू वर्ग छथि। एखन स्वर्गीय रामविलास पासवानके पहिल पत्नीके जे विवाह चलि रहल छनि ओहिमे राजकुमारी देवीके जे छै खगड़ियाके अलौलीके शहरबन्नीके जे भाषा छनि ओ मैथिलीमे बातचीत कऽ रहल छथिन। ओ तमाम जे मीडियावला छै ओहि मीडियावला सङ्गे ओ मैथिलीमे बात कऽ रहल छथिन। लेकिन दिक्कत ई छै जे मैथिलीके जतेक केओ गोटा भेला है, चाहे ओ बिहार सरकारमे नीति निर्माता भेला है या केन्द्र सरकारमे नीति निर्माता भेला है, आइ लगभग लगभग जे छै से 22 सालसँ बेसी एहिठाम संवैधानिक दर्जा भेटना एहि भाषाके भऽ गेलै, लेकिन हमरा सब एखन तक डी डी नहि लऽ सकलहुँ। डी डी तऽ छोड़ि दियौ, आकाशवाणी तऽ छोड़ि दियौ, बिहार जे डी डी छै, डी डी बिहार छै, ताहिमे हमरा सभक बिहारके एकमात्र संवैधानिक दर्जा प्राप्त मैथिली भाषा छै, ओकर उचित जगह नहि छै। एहिपर आवाज के उठेतै? नेताजी सब जे छै से मिठगर मिठगर घप आ करबा करबा थू करथिन। 29 दिन जँ नेताजीके जे छै से पॉलिश कऽ दियौन तब हुनकर ललित झाके रिपोर्ट बड़ नीक लगतनि, लेकिन तीसम दिन अगर देखा दियनि जे नेताजी एना छै आओर अहाँके मुँह एहन लगैए तऽ नेताजीके सबसँ पैघ दुश्मन के? तऽ मिथिला मिरर आओर ललित झा। देखू नेताजी, अहाँ ओहिठाम कुटमैती नहि करबाके, हमरा बेटा बेटी बियाहबाक नहि अइ, तऽ ओहिमे अहाँ जे नीक काज करबै तकर प्रशंसा हैत, जे खराब काज करबै, जाहिठाम अहाँ भसिएबै ताहिठाम अहाँके ऐना देखायल जायत। नीक लागए तऽ बड्ड नीक, खराब लागए तऽ बड्ड नीक। अहाँ जे नीक काज करब तकर हृदय खोलि कऽ प्रशंसा करब, कारण एहि दुआरे जे अहाँसँ 1 टका या एकटा चीजसँ उपकृत नहि भेलहुँ हेँ एखन धरि, ताहि दुआरे अहाँ नीक काज करैत रहू। हम हृदय खोलि कऽ बिना अहाँके कहने, बिना अहाँके प्रेस रिलीज पठेने हम अहाँ काजके यशगान करैत रहब। अहाँ जतऽ भसियाएब ततऽ अहाँके ऐना देखायब। ई मूल मंत्र जे छै से पत्रकारिताके हेबाक चाही। तऽ ओहि बीचमे अगर नेताजीके डर मतलब तामस उठलनि तऽ बड़ बढ़िआँ, प्रेम एलनि तैयो बड़ बढ़िआँ, कोनो बात नहि छै, हमरा सब अपन काज कऽ रहल छी। अस्तु जे छै से एकटा बड़ पैघ खबर जे स्थानीय सांसद छथि हुनका फेसबुक पेजके मादे भेटल हँ, आओर हमरा लागल जे बड़ पैघ उपलब्धि छै जे मिथिलामे हवाईके पहिल कनेक्टिविटी दरभंगा हवाई अड्डाके शुरुआत एहिठाम 8 नवम्बर 2020 के एकर शुरुआत होइ छै, आओर 5 सालके लगभग लगभग 4.5 4.75 सालके बाद, 4.5 सालके बाद एक पंचवर्षीय जे छै से जखन एहि एयरपोर्टके शुरुआत भेल रहै तखन इलेक्शन चलि रहल छलैए, आओर आब सेहो इलेक्शनके माहौलमे बिहार जा रहल छै। तऽ 5 वर्षके बाद एहिठाम मैथिलीमे उद्घोषणा, ई बड़ पैघ जे छै से हम अचीवमेंट मानै छियनि स्थानीय सांसदके, आओर हुनकासँ इहो आग्रह कराबै छियनि। ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से संजय झासँ हम नाम लऽ कऽ कहि रहल छी, हुनकासँ आग्रह कराबै छी जे तेसर लैंग्वेज छै, अगर अहाँ पंजाबके देश जा रहल छी या दक्षिण भारतके देश जा रहल छी तऽ हिंदी अंग्रेजीके बाद जे फ्लाइटमे थर्ड लैंग्वेज छै ओहिमे स्थानीय मातृभाषामे घोषणा होइ छै, तऽ ओकरो जे छै से फ्लाइटमे ऑन बोर्ड फ्लाइटमे कमसँ कम एहि भाषाके घोषणा करायल जाय, कारण ई संवैधानिक दर्जा प्राप्त भाषा छै। तऽ ओहिसँ की हेतै जे मेल फीमेल जे एयर होस्टेस छथि ताहिमे एहिठुनका बच्चाके सेहो नौकरी भेटतै, या फेर जे केओ गोटा नहियो छथि हुनका 3 भाषापर काज करऽ पड़तनि। तऽ ई एकटा बड़ पैघ बात छै जे हिन्दी अंग्रेजीके बाद जँ ऑन बोर्ड अगर जे एयर होस्टेस छथि ताहिमे अगर मैथिल औता, तिनका सङ्गे जे मिथिलाके लोकसभ छथि ओहिमे बहुत गोटा एहन छथि जे जे जिनका बहुत नीकसँ हिन्दियो नहि अबै छनि, जिनका बहुत नीकसँ अंग्रेजी नहि अबै छनि, ओ अपना मातृभाषामे बहुत सहजतासँ हुनका सङ्गे कनेक्ट कऽ सकै छथि, हुनका सङ्गे जुड़ि सकै छथि, आओर हुनका ई लगतनि जे हमरा अपना मातृभाषामे चीज भेट रहल अइ। तऽ स्थानीय सांसदके पुनः एक बेर जे छै से भूरि भूरि प्रशंसा करैत एहिठामसँ ई बड़ पैघ एकटा उपलब्धि छै, आओर जे काज भऽ रहल छै तऽ ताहिके लेल हुनका धन्यवाद, कारण एहि दुआरे जे ई अथक प्रयास एहि लड़ाइके लेल ओ लड़ि रहल छलाह हे। बहुत दिनसँ कएटा हमरो इंटरव्यूमे एहि बातके ओ जिक्र केने रहथि। आओर दोसर ई जे एहिठामसँ अकासाके काल्हिसँ विमान सेवा शुरू भऽ रहल छै, दिल्ली दरभंगा 2 फेरी लगेतै, तऽ ई जे जे स्थानीय जे लोकसभ छथि जे एहिठामसँ हवाई यात्रा कऽ रहल छथि तिनका सभक लेल ई एकटा बड़ पैघ खबरि छनि, कारण अकासा एलै एहिठामसँ यात्री किरायामे बहुत गिरावट दर्ज कयल गेलैए, आओर फ्लाइट जे छै सेहो आब अधिक संख्यामे भेट रहल छनि लोकके। ई एकटा नीक खबरिके सङ्गे अपने लोकनिके एतऽ छोड़ने जा रहल छी। पुनः एक बेर जँ नेताजी नीक काज करता तऽ भूरी भूरी प्रशंसा, जँ कनेक बुझबनि जे पटरीसँ उतरि रहल छथि एना देखेबनि, भऽ सकै छै ओहिके लेल हमरा ओ प्रेस रिलीज नहि पठाबथि, चायपर आमन्त्रित नहि करथि, कोनो बात नहि छै। ई फेर कहि रहल छी, नेताजी सबके टाका भेटै छनि, हमरा सबके एखन टाका नहि भेट रहल अइ। एहि दुआरे जे नीति निर्माता सब छथि ओ मिथिला मिररके वा ललित झाके नहि उपकृत करथिन, कमसँ कम मैथिली मीडियाके तऽ उपकृत कऽ देथिन। जाधरि मैथिली मीडिया नहि अपन जे छै से मजबूती प्रदान करतै ताधरि मिथिलाके जे छै से अहिना दुर्दशा होइत रहतै। जरूरी छै एहिठाम आओर एक दर्जन मिथिला मिरर आबै आओर एहिसँ एग्रेसिव, एहिसँ आओर जे छै से बढ़िआँ तरीकासँ पत्रकारिता होइ। हमरा सब आपसी प्रतिद्वन्द्विता करैत रही। काल्हि खनी शरदिन्दु चौधरीसँ हमरा बात होइत छल आओर शरदू बाबू कहला जे देखियौ अहाँके काजसँ हम बहुत प्रसन्न छी। एहन बात नहि छै जे मैथिलीमे पत्रकारिता नहि भेलैए, मैथिलीमे पत्रकारिता भेलै, लेकिन मैथिलीके पत्रकारिताके जे स्वरूप छै ओहिमे कम्पीटिशनके, स्वस्थ प्रतिस्पर्धाके भावना नहि भेलै। कारण एहि दुआरे जे एक दोसराके कम्पिटेटर केओ गोटा नहि एहिठाम आबिकऽ एक दोस एक एक दो एक दोसराके जे छै से प्रतिस्पर्धा देबाक लेल एहिठाम केओ गोटा ठाढ़ नहि भेला, प्रतिद्वन्द्वी बनिकऽ ठाढ़ नहि भेला। तेँ जे छै से मैथिली मीडिया गर्कमे जाइत रहलै। अहाँ काज बहुत बढ़िआँ कऽ रहल छी, लेकिन अहाँ अपना आपमे सन्तुष्ट छी। जँ एहिठाम दू गोटा अहाँसँ योग्य आबथि, अहाँके बराबर आबथि, तखन काज करैमे नीक लगै छै। कारण अपनो जे छै से आत्मसन्तुष्टि तखन एहि बातके लेल नहि रहै छै जे अहाँ जतबे कऽ रहल छी ओतबे बहुत कऽ रहल छी। पुनः जे नेताजी एहिमे लागल छथि, स्थानीय सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुरके फेर एक बेर बहुत बहुत धन्यवाद। पुनः जे छै से हमसब अबैत रहब, एहने जे कोनो मिथिला मैथिलीसँ जुड़ल नीक खबरि हमरा सबके भेटत ताहि लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।